ओही मौगी से बियाह कर ले तोरा घर में ढुकत है तोरा भरोसा हम कुमार केते हम आशा लगेने छली के ना बाप रे ओहू में की अच्छा, घर बच्चा पर तोरा बच्चा बढ़िआँ बाप रे। हाँ, हम बियाह के से लिए जे बच्चा से वाली से। हमरा बाप रे बाप, लोग के देखै छियै बेटा परदेश रहल तऽ परदेश आ न तऽ गाँवे में कोनो काज कऽ के दूगो रुपैआ आय उपाय कऽ के आनलक एम्हर उम्हर से। आ हमरा के तऽ खाइ छै पियै छै टंटैली करै हाँ कमा कमा के तोरा भरि साल दैत रहियो भरि महीना दैत रहियो आँय? जे तऽ बेटा दिमाग धन के खराब करत। बेटा धन क्या होइ छै खाली कहै छै कमाइ बाहर लए कमाइ लए कमेबही खोटेबही तब ने घर गृहस्थी बसतौ ये अभी भोरे भोरे गेले छल नेंगरा के बेटा नहीं हो केहनो लगे छोरा हमरो से खराब है आ ओकरा कान लग गेल हन दहेज में एगो बुलेट देलके जली शादी भऽ रहल गे तऽ ई दिमाग तोरो भऽ जतौ कमो खोटो घर दुआर बनी ए तब धिया धिया बुढ़ा पुता दिहे। धिया पुता जे होतौ बियाह केला के बाद कतऽ रहतौ की खतौ से ई सोच घर खराब है गे हैं? घर जब शादी बियाह भऽ जेतै तऽ घर तऽ बनिए जेतै जानली आ शादी बियाह के जे टाइम बीत जेतै तऽ कहाँ से होतै हमरा एक तऽ ओहुना लड़की के कहै छै जाति कम भऽ गेलै हँ जाति कम तऽ आ कुमार छोड़बै ऊपर से की छै जे सरदुआ तू कमाई खोटाई नहि छै अखन जन छै देखै छी सर्विसमैन मनसा सब रहै छै आ कारी खोरनाठी तोरो से कारी खोरनाठी रहै छै या की कहै छै ओकरा गै तऽ पाइ रहै छै सर्विस रहै छै तऽ नौकरी गोर तोकरी नार नहि छौरी सब भेटलै तऽ भेटै गाँव घरमे तऽ काम करै छियै सब बाहर तऽ जाके काम करै छियै रे तऽ ओहि आब की काज चाही? पर बियाह नहि ने पचास होतौ। हजार के महीना तोरा दियौ आँय हमरा बियाह करबा जेना होय करबा अच्छा लिखल होतो जहिया होबे करतो ओ कहिया माथा लिखल चैन हेतै? नहि कहाँ लिखल कथी ला है माय बेटा खाला अरे है किछु नहि बतियौ कथी ला माय बेटा खाला है कही अब तू। की बियाह करऽ लए कहै छै बियाह तऽ जहिया लिखल होतै तहिये ने हेतै कहा तऽ कमैनी नहि खटैनी आ बियाह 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 नहि देबऽ जे गाँव घर में नहीं घूमे छै हैं? गाँव घर तऽ घूमै छियै। ककरा ककरा बेटा के लगलै हन कते के बेटा के हाँ तऽ हमरा से ककरा छोट ककरा छोट के बेटा के देखै छियै हम उ दुनू प्राणी कि कते कमाइ छी आ की करै छै ओ हमरा से छोट छोट के बियाह भेलै से दूगो तीन गो बच्चा है। अरे बियाह भेलै ने ओ तऽ कमाइ है बाप सब के बियाह पीछे भेलै। पीछे आ तू कोदारी कोन लेके कमाइ छी जाइ से छै। बताउ। हाँ हमरा पहले बियाह करवा दो तब कमाए ओ, जेना कमेबे नहीं करे छै कमाइ। रे तऽ अगुआ बाप तुहार होतै तो ने बियाह करब अरे। केना केना कहबै हो अपन बेटी देबा हो अपन भतीजी देबा हो एनो कहि देलैया चर्चा करबी ककरो लंग कि हम अपना बेटा के बियाह करबे तब न अगुआ तब करै छियै अपना जानते माय बाप नहि चाहै छी जे हमर बाल बच्चा कुमारे रहे चाहे छी तू सब कि कुमार रहे किन्तु कमा कमा के देत रहे बुझली ने है, सुन, चाहती रहे तऽ कहिया हम पुछलियै ओकरा कहू हमरा बेटा के शादी करके बेटा कहाँ खेता है वएह हैं? वएह सब हाँ, नौकरी हाँ। तऽ हमरा हमरो झूठे बहिन बज दह कि हमर बेटा बड़ नीक कमाए है जो बाहर रहे मतलब झूठ बज दिए झूठ बाज एनाहिते हो जाइ। एनाहिते होए आ काल्हि भगत हमरा ठकि लेली रे झूठ झूठ बाज किया के बाजबै? कते दिन रखबही ओकरा जे अथी बियाह बेटी- भऽ जेतै ने तऽ झूठ झूठ जे है सच में बदलि जेतै बुझली कि नहि बियाह तऽ पहिले होती तू पहिले कमा खटा 6 महीना सब जा बाहरे जो समझा ली, समझा नहीं, ली हम की एकरा। समझा लेबे कमनी नहीं खटनी ठीके कहै बियाह छौ। बियाह बियाह नहि कमेबही ओना तऽ हेतै नहि बियाह लड़की वाला बुढ़बा खै जगह दऽ देतै अथी ई जब लड़की घरे छोड़ि से देतै। एना कहबह तऽ कहाँ बाहर के कहत? अपना तीनू माय धी के तऽ केना केना हम पेट चलबै छी आ तोरा कहै छै अतौ मौगी अतौ एक ओकरा बाद बात धिया पुता हो, होतौ एक तऽ बात ककर ककर हाँ। बोली ठोबैत शौक रह नहीं लगा कि पुतोह हेतै खाना बनेतै बैठ के तू खेबै हाँ, हैं? या हो सकै छै कि पुतोह के हमरा धानी में रखिए लेकिन ओते औकात तऽ तू बनेनी नहि छै तब दोसर के बेटी के तीन किया गोरा के तखन जोड़िते छी आब चारि गो भऽ पढ़बे पाँच गो बेर में तऽ होतै। कहै छलै जो भैंसी खोलि के लऽ जो भैंसी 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 बात बुझे कुछ कर बियाह एना नहि होत ई नहि कह पापा हम कमाइ लए जाइ छियै कमेबो से तब किया कहिया कमाए लए जो तऽ बुढ़ा जेबै से किया कहते अरे, हम बना हम कुछ नहीं जानै छियै देख कहीं हमरा बियाह कराबऽ तू सीधा। सेटल हो जेबी ने आराम से लड़की वाला आते हमरा कहीं खुशामद करला कंपनियों में हो सारा दुआ जैतियै या 10,000 20,000 कमैती जे लोग के झूठ बाज ए तब अगर बाहर आबि गेलियो ने तऽ एबे नहि करू बुझली ने तऽ चले जो जो चले जो से तो बड़ निकल चलि जो अहें बिहार के बारे में कोई निकल के हाँ चर्चा चला देबू एना ओना रे चर्चा चलबै छियै लेकिन सोझे कहै छी कि एक तऽ घर नहीं है दोसर में अहाँके बेटा नीक कमाई देखा नहीं है नहीं निकम्मा है कमाई घर नहीं में बैठल है के देतै के अपन बेटी से देते कहियौ? बुड़बक है लड़की ला हमरा बुड़बक गोसाई है द्वारा लड़ल काल्हि मौसी फोन केने रहौ तऽ की कहै छली कि अखन नहि कमाए वाला उम्र है ये बियाह वाला उम्र है हमर बियाह वाला उम्र नहीं है आँय? मौसियो के कभी तो कहीं ने कहीं तोरा तऽ लड़की जोगाड़ कमाहू कर- वाला उमर छौ तऽ कमाई किया नहीं छै देह में घुनाठी धैने छै बियाह के उम्र भऽ गेलै आ कमाई के कमाई उम्र के नहीं उम्र है नहीं कमाए नहीं कमाए नहीं कमाई नहीं हो तो बियाह नहीं हो तो तो देखै छी कि की ए, कमेबी जे तो करे के है से करू अहाँ हमरा बहुते काज तू कमेबी ने ऑटोमेटिक लोग खुशामद कर दे लड़की वाला हम ऑटोमेटिक नहि खुशामद चाहै छियै जहाँ कतौ चर्चा चलाबऽ बियाह करबाबऽ आ नहि तऽ फेर बुझि लिअ बुझला कि नहि हमर विचार हो जे कुछ दिन कमा कथा ले आ घर तोर बना ले आ तब बियाह तब कर। लऽ गिर अरे लिहऽ दानो हरियर दही जेतै दानो दही गिर जेतै लिहऽ। अच्छा ठीक कहाँ गेलै? आइ फुचका मिलै छै तऽ देखा दै छियै पैसा लऽ लैया मुँह छुपा छुपा कऽ भऽ गेलै यौ यौ बाप बाप रे बाप, जएह हम बजै छलियै सएह भऽ गेलै, बुझलियै ने? कथी भऽ गेल? मुँह झाँपि कऽ एना कऽ चलै छै। आ जखन नेने रहियै तखन तऽ मुँह उघारि माने लेने हम अहाँ के रहियै। देख के मुँह झाँपली हा? कनिया छियै अहाँ यौ, अरे गाँव के महके बेटी। हगने आँय? हुगने है तऽ ओहि लेल झाँपि के हगने जाइ हुगने छलहुँ। मने एते दूर में कोई नहि देखै है जे हगने हुगने है। अहाँके बड्ड गन्ध हाँ तऽ लगैया। महके छलै तऽ हम मुँह आँय? झाँपि के जाइ छलहुँ तऽ मुँह अहाँके झाँपि देख कऽ के जाइ देख के छलियै। जाइ। बड्ड महक लगैया अहाँके, जेना केहन। हमर पाइ दिअ, ओतेक नहि जनै छी। अहाँ कुछो करू, एहिसँ की मतलब यऽ? आइ काल्हि जखनी तखनी खाली पाइए पाइ है। कर्जा लेने छी तऽ अहाँके देबे ने करब कि कोनो पचा लेब पैसा? आँय? यौ, अहाँके एको रत्ती शरम नहि लगैया, विचार नहि होइया? से रास्ता पहिले पैरा कहू तऽ। ठोकते आँय? जाइत रहै छै ने। रास्ता पेरा टोकै छी। लाई बेर में केओ नहि जानलक आ दाइ बेर में पूरा गाँव के लोक तऽ जानैया, के बुझलियै? जनाबे जानबे है की? आँय? हम जानबे छी कि अहाँ हम जानबे छी? जानबै छी, हम रास्ता जानबै पैरा छी टोक दै गाँवके। छियै आँय? रास्ता पेरा एको रत्ती शरम नहि होइया यौ? एहन कर्जा वाला हम नहि आँय? देखलियै कहीं। एहन कर्जा वाला नहि कतौ। कैला लेलहुँ तऽ? जखन गाँव में केओ नहि देलक तऽ हमरा लग में गेलहुँ। आदमी अहाँके सब- व्यवहार देख कऽ केओ नहि अहाँके देलक कर्जा। हाँ तऽ हमरा मुसीबत छल तैसे ले लेलहुँ अहाँ से कर्जा, नहि तऽ लेबो नहि मुसीबत छला? करतहुँ। एहन मुसीबत अहीं के रहैया कि दुनिया में और ककरो मुसीबत रहै छै, से कर्जा पहिले कहू ने। जखनी मन तखनी आँय? पैसे मांगैत रहै। जखन मन तखन पैसे टाइम मांगै देल छै। छलहुँ ने अहाँके? अहाँ कते टाइम, अहाँ के कते टाइम फेल भेलै से पहिले कहू ने। आँय? तऽ- ओतेक हम नहि जानै छियै, हमरा पैसा चाही तऽ तऽ चाही। कोइ शौक से टाइम फेल हाँ। कऽ दे? नहि भेलै जोगाड़ तब ने अहाँके नहि देलहुँ। हाँ आँय? कथी अहाँ शौक से टाइम फेल कऽ देलियै? शौके से टाइम ने फेल कऽ दै छी। अपन अहाँ हरेक चीज करै छियै, माने- सब कुछ पूरा करै छियै, आ हमरा घर में एखन एते जरूरी यऽ पैसा के तऽ हम दोसर से कर्जा लिअ। तऽ माने हमरा- अहाँ ऐश मौज करू ने। तऽ हमरा शौक है कि आँय? अहाँके कर्जा लेके हम बैठल रहू, खाइत रहियै ने? अहाँके शौक है ने? ई तऽ शौके है, हम- वाला काम। लोक के आदत होइ छै गाँव में, दोसर के पैसा लऽ कऽ बैठ जायत जे हम देबे नहि करबन, हम बुरा लेबन, आ अपन हरेक काम हाँ करै। तऽ ई अहाँके मन में चलि रहल कि हम अहाँके पैसा पचा लेब, नहि होइए तऽ नहि दै छी अहाँके आँय? अच्छा, अहाँ ये पचायब से हम पचा देब तखन ने खायल अन्न। हाँ तऽ तऽ हम खायल पचे हाँ नहि तऽ देब। आ सही में खायल पैसा दाना तऽ कहाँ पचिए से नहि दै पचा छी। देब यौ? मोफत में आनने रहियै, फ्री में। केहन कर्जा आँय? वाली से हम पैसा ले लेलियै, केहन जखनी कर्जा वाली तखनी से टोकते पैसा रहे लऽ लेलियै? पैसा। लेब ने दोसर से, जाउ ने। हाँ, लेके दे देब ने 2 तऽ महीना में मुँह पैसा। फोड़ दादा कर। बोलू ने। 2 महीना में हमरा आय चाही पैसा। कोनो सूद नहि लेबै? सूद के नहि लेबै? सूद आँय? लेबै? एकर मतलब की अहाँके जते दिन मन हैत ओते दिन राखि लेबै? तऽ कते दिन आँय? भऽ गेल? कते दिन भऽ 6 महीना भेल ने? 6 महीना भऽ गेल, साल भरि पैसा के भऽ गेल। साल भरि कोन लिखल साल? यऽ डेट। हमरो आँय? याद है अहाँके 6 महीना से ज्यादा नहि भेल। हाँ, 6 बेईमानी नहि महीना करू। से नहि बेईमानी नहि करू, करै छथि। माने 6 महीना भेल ने, लिख लेलियै 1 साल के पैसा। हम आँय? ओतेक आइ माइ नहि जानै छियै, बुझलियै? आने माने हमरा पैसा चाहिए, नहि देबै तऽ जाइ छियै पूरा गाँव में ढिढोरा पिटै लए, कहै लए सबके जे हमर पैसा फुचका रखने छै, बुरा हाँ लेलकै तऽ या हल्ला नहि जे दै छै। हल्ला जे करबै ने तऽ बुझलियै पैसा ने? देबो नहि करब पूरा गाँव में। तऽ गाँव वाला नहि दे देत देबै ने? ने आँय? अहाँके दिन नहि यऽ, बाबू के दिन नहि यऽ जे अहाँ नहि देबै पैसा, जे जे उपटेबै तऽ से से पैसा उपटब, बुझलियै? पैसा हम देब कि पूरा गाँव आँय? वाला देत? आँय? पूरा गाँव वाला देत। पूरा गाँव वाला बुझतै ने जे ई केहन आदमी छै। अच्छा, हम आँय? खराब छी, अहाँ बड़ नीक छियै हाँ, ने? नहि तऽ पैसा परमिशन वाला हो थाना गेलै में जाके दै छियै पैसा आ वाला कहै हो गेलै छियै तऽ जे बड़ हमर नीक कर्जा ने? रखने यऽ, बुझलियै? हम अंदर करवा देब, हाँ जेल जा लऽ जा जे जायब, करे से के कहि हाँ दै दे छी। एना करब तऽ हाँ। देबो नहि करब पैसा। अच्छा, नहि मुँह देबै से लगबै दिन छै, जा। जुबान खींच लेबन। ए बुआ, हाँ कहाँ जाइ छौ तरफरायल? अरे जाइ छलै खेतिए। अरे अंगूरी काकी नहि है? हाँ। अरे पैसा लेने छलै 20,000, जखनी देखे तखनी रास्ता पे टोकि दै है, बेइज्जत करे है। आँय, इहो कोनो कर्जा वाली होलै? पाइयो जे ले है ने लोग गाँव में तऽ कनि सोचि समझ के ले। हो अब हर आदमी से लऽ ले, वो आदमी बहुत गलत है। वो आइ हाँ। पाइ देतो आ काल्हि कन्फर्ट जेतौ पाइ तऽ ले। हम नहि बुझै छलियै ने, हमरा जरूरी छलै तऽ ले लेलियै। कोइ नहि ओकरा सब ले है, तू ही सब जाइ छी ओकरा से लऽ ले ला। की करे, मजबूरी छलै। आब जखनी मन तखनी टोकैत ओ रहै। कतौ रास्ता पर बेइज्जत करतौ। एगो बात कहे के छलौ हम। की? कलवा भैया के लिए लड़की खोजै छु की? हाँ रे, बड़ा मुश्किल है। एक तऽ कमेबो खर बियाह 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 घर में जे हमरा जैसे तऽ कल्ला भैया तऽ कते अच्छा कमाइ है। ए 2 दिन काम करे है 10 दिन बैठ के खाए, 2 दिन काम कर 10 दिन बैठ के ओ खाए। हमरो साल हमरो साली है, ओकरो मान लड़का हम खोजि रहल छियै तऽ कहलियै कि भैये से हम करवा देतियै। आँय, लड़की हम ई हमर साली बड़ नीक है। पढ़ल लिखल है? पढ़ल ज्यादा नहीं है, माने 5वां तक पढ़ल है। कहला अच्छा, कहियो कम। कि झूठ झूठ बोलिए, 5वें तक पढ़ल है, माने मूर्ख तऽ नहीं है ना? आँय? नहीं सर, चल ठीक है। आ लड़की अच्छा है। अच्छा है देखे सुने में? हाँ, हमर ई जे कहबा कि हमरा तिलक दहेज ज्यादा चाही तऽ नहीं होतो। अरे तऽ केना होतै? हमर परिवार से बिना तिलक के कतौ जे बियाह नहि करबै। गार्जियन तू छ ना घर के। ओ तऽ बुझलियै, लेकिन मानतै? ओ छोड़ा हमर कहै कि बुलेट लेबै, तऽ हम रे कमनी नहि खटे नहीं, बुलेट बुलेट लऽ की करबै तू? दहेज हम कथी कहलियै कि ज्यादा नहीं देतो, बुलेट गाड़ी देतो है, कथी कहै छी हीरो होंडा अरे या स्प्लेंडर। स्प्लेंडर, हाँ स्प्लेंडर, हल्का गाड़ी स्प्लेंडर, देतै हाँ से। तऽ हल्के गाड़ी देतै। गरीब है तऽ कहाँ से देतै? वएह सालिए के लिए तऽ हम लड़के खोजि रहल छी तऽ कहलियै कि कालू भैया से करवा दै छियै, अच्छा लड़का है। आ तोरा सब अच्छा है तऽ ठीक है, तकर बाद हाँ। बात हम आगे बढ़ेबै, नहीं तऽ क्या कर कुटुम्ब मिल गुरु चलि हाँ जाए। तऽ पहिले कहि दै छै कि तिलक देख दहेज भाई, ज्यादा। हमहूँ पहिले कहि दै छियौ, हाँ। लड़का अभी कनि कम कहियो के कमेलक आ 5 दिन बैठ के खाए। तऽ हम कहाँ कहै बाहर छियै? नहि गेलै हन, अगर ओहि ढंग में रिश्ता करबी तऽ ठीक हो आ नहि कभी भाई कमेते कमाए नौकरी वाला चाही तऽ नौकरी तऽ अखन हमरा नहि कर। पसंद है तब ना तोरा बेटा के हम बारे में कहलियै हाँ, आँय? अब तोरा सबके पसंद है तब चला हम देखा देबा मगर ये जे कहलियै तब चल ठीक है ठीक है काका हम जाइ ठीक छी है तब कनी देखै खेती जेबो में हम काम है ठीक ये टका जोड़ कतऽ गेल छल जा बैसू ने की कहै बैसबे छियै तऽ करबे करबै, असगर अपन हमरा घर सब छै। किछु ने देखऽ पड़ैए बैठू ने हँ हँ सबके अकेला आदमी जे घरमे रहै छै तऽ सबके ने देखऽ पड़ै छै से पहिले कहू केना केना अयली एलियै कहलियै बहुत दिन पर की कहै छै गेला भऽ गेलै बहुत दिन तऽ कनि भेटो घाट कऽ लेबै आ कनि कामो एगो छै ताहि हमरा दुआरे काम एलियै। काज रहै छै ताहि दुआरे नहि जाइ छियै ककरो काज तऽ हमरो अछि हमरा से काम तऽ देखै छियै भरि दिन हम रहै छियै खाने पीनामे लागल नहि लेकिन तैयो तऽ लोक टाइम निकालि कऽ लोकके लगमे लोक कनि चलि जाइ छै हँ नहि कहै लए ई एलहुँ हन जे अहाँ तऽ कहने रहियै ने जे की कहै छै हमरा बेटाके कनि कतहु एगो लड़की नीक रहै हँ तऽ लड़की देखे ला हँ, कहने देखै रहे। लए। हम अपना बहिनो के कहलियै भौजाइयो के सबके कहने अच्छा, छियै बहिनो के नीक कहने। लड़की भेटे कनि पढ़लो लिखल होय के चाही सुंदर होय के चाही घर के बोझ उठा ले बस घर के कामो आ काज लिअ करे दिअ ला तऽ ओ अपन। अपना बेटी के देतै तऽ ओहि ला तऽ कोनो बाते नहि छै ओहने जेहने चाहै छियै हँ। तेहने ओ लड़की छै कतऽ के बुझलियै हमरे नैहरा के छै ए दिअ लिअ वाला कते छै देबो लेबो करतै बुझलियै आ लड़की जे छै से दोती छै आ चारिटा पाँचटा ओकरा धिया पुता छै बुझलियै आ ज्यादा दिन बियाहके नहि भेलै हन हैया 10 साल बियाहके भेलै हन हे भगवान हे भगवान अहाँ तऽ हमरा जोड़ल पर नीमक रगड़े अयलियै एकटा बात कहू देखियौ, जे की नीमक कहै छै, केना छीट दूती देलियै से तूती कहू के तऽ। बियाह कराबा के आँय? हम भाँज उठेले छियै दोती के भाँज उठाबै हमर बेटा दूती छी तऽ सुन ने बेटा नहि दोती छै लेकिन बेटो के तऽ उमर भऽ गेल छै बेटा उमर के भऽ गेलै तऽ युवा दोती भऽ नहि गेलै छै। हमर बेटा। आँय? तऽ बेटो के नहि तऽ उमर बताबे भऽ के गेलै। इमान लड़की तऽ नहि बताउ लेकिन एहन एहन एहिमे रिश्तेदारी बतबै नहि के लेते की आबू। भेलै जहन जेहन आ ओहूमे लड़का रहै पाँच छै गो तेहन बच्चा लोक छै। लड़की खोजै छै जे दोनो के जोड़ी मिलै छै हाँ बुझलियै? तऽ जोड़ी तऽ हमरा बेटा की आ ओहि मौगी के भेटिए जेतै लेकिन हाँ। 5टा बच्चा जे लऽ के अतै ओकरा कतऽ जोड़ी लगबै तऽ 5टा बच्चा लऽ कऽ औतै तऽ एहने जे कहै छै जे जन्मायल बान्हल घर आ जन्मायल बेटा कोइ कोइ हाँ, तऽ अहाँ अपना बेटा के करा आँय? हम अपना बेटा के करा लू जन्मायल 5 गो धिया पुता हमर भेटत बेटा दादी करे दादी वाला दादी हेतै तब दादी ने, कहत तऽ दादी नाच दादी निकाल कऽ, कहत अपना हमरा नाच सख निकाल नहीं करू, से कहै छै, हमरा हमरा नहीं सब सख फुदकाइ छी। हमरा नहीं सख एहने हैत दोसर नहीं हैत तोरे बुझलियै? कहनी, अहाँ चाची, अब तोरे कुमार कहनी, लड़की देख हमरा लियै, घर में आवे, देख लियै। से नहि आग के आबै बीच वाला में यऽ, टा बुझलियै जेतौ। ने? आग के बीच आग के में बीच टा में टा जेतौ। जेतौ। के पलकी कुमार उतार ठेले देतै। पड़ल रहि जायत, हे। हरदी चून लागि जायत बेटा के, 5 गो, बुझलियै ने? 5 गो की दनी 5 धिया गो पुता नहि बाली। तऽ, ना, कहलियै 5 तू गो अपना धिया बेटा के दोती बेटा से, के कहलियै किया तू अपना करबै बेटी दोती के से? हमरा दोती से। बेटा के कुमार लड़की भाग हमर आना बेटा तऽ एहन मांगे छै पर ने, बाभन से जे मारबो। कुमार लड़की एतै जॉब करै छै अहाँ बेटा जे कने निठल्ला हाँ। बैठल छै बुझलियै ना। ने? आइ चौक पर तोरा सुतल बेटा छै, के तऽ मिलतौ तोरा तोरा खेलतै। बेटा के कुमार की मिलतौ हाँ, हाँ, आ हमरा बेटा के कुमारे मिलतै जे मिलतै, धीर तोरा कुमारे। भतार के मुंह में ए, धरे वाली तोरा भतार तोरा के भतार के मुंह में अपना धीर बेटा के मुंह धरे में वाली धरली है, अपना छिनरी भतार के। कुकर छिनरी कुकर भागा ना सब तो करनी हम करत, रारो के सब बेटी करारी तऽ तू छै सब हो मेरी जिंदगी में तुम बाहर बन के मेरे दिल में यूं ही रहना हो मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बन के आए हो मेरी जिंदगी में तुम बाहर बन के जी हाँ बहू जी हम अहाँके जिंदगी में सही में बाहर बन के अयलहुँ अरे हमर घर के आदमी कहै छलै बियाहे नहीं होते बियाहे नहीं होते देखलिए कऽ लेलिए कि नहीं किया नहीं हेतै बियाह अरे अभी के भी समय में कोई कुमार रहै छै ओकर- मान ली भली दूगो बच्चा के हम छोड़ के एलियै लेकिन घरवाली आबा है कि नहीं भेली हाँ, तो किया ने ये ओना रहती तो हम कुमारे रह जेते जेन हमर my बाप के चाल चलन है कहे अभी कौन बियाह करे के उम्र हो अब भऽ गेलै चलू आब ककरा के बियाह करा देतै बियाह करबै ला आँय? कहबै उल्टे कथी लए हल्ला करै छियै अहाँ हल्ला करै छियै और चनचनाइत हिनके जाइ छियै चनचनाइत जाइ छियै एहि दुआरे जे ककरो कोइ कहै छै हे हमरा बेटा के बियाह नहि होइया हमरा बियाहो करा देबा जखन कहै छै तऽ उल्टे गरियाबऽ लागै छै समाज में तो रहै जान पहचान रिलेशन में तो लोग कहै ने है जे हाँ जाय कनी देखबै लड़का लड़की तऽ कहै ओएह ने ने हिनके कनिया जे छनि हाँ लाली हाँ हाँ कहू ने की भेल ओएह की कहै छै गेल छलियनि कहै लए कते दिन कहै छलनि जे एगो देखियौ लड़की हमरा बेटा लए आ जहन कहलियै हन तऽ एक सए गारि पढ़ल बुझलखिन लड़की तऽ गारि देतै हाँ। ओकरा सिंह फूटल है गारि देतै अपने मने सिंह नहि फूटल छै तऽ फेर? तऽ जेहन हिनकर बेटा छनि ओएह जोग ने लड़की खोजबै से हाँ, पहिले कहू हमर लड़का कुमारे है तऽ कुमारे छै ने हाँ, तऽ केहन कुमार लड़की छै तऽ है? हिनकर लड़की केहन? लड़की एहन छै लड़की दोती छै आ ओकरा 5टा धिया पुता छै बाप रे बाप, आ 10 साल बियाह के भेल छै एतेक देतै केहन बात हम बियाह होइ छी? नहि करतै ओ कुमारे 5 गो धिया पुता एनाहिते बियाह रहि करतै? जेतै की? हाँ, ओकर जिंदगी नहि कोइ देखतै देखतै आँय? नहि देतै एहन बात नहि बजै कोइ अहाँ। देखतै, एहने ठीक केलक बात अहाँके तऽ बजै। झाड़ू से नहि मारलक के तऽ जुलुम केलक। झाड़ू से मारत उल्टा झाड़ू आ देब ओतै हम चप्पल से पीटब हम से उल्टे कहै छी। पाँच गो धिया झाड़ू से झाड़ू कुमार आबै बेटा छै के तऽ पाँच हमरा। गो धिया पुता तऽ वाली से नहि करा किया- दिए तऽ करा दिए बेटा के आइये छठिहार भेलै बेटो के तऽ भऽ गेल 35 36 आ उमर केतनो आँय? उम्र भऽ गेलै लेकिन कुमार लड़की भऽ चाही कि गेलै, पाँच गो आँय? धिया पुता ला चाही कुमार के सपना देखै छथिन सपना अरे कुमार होबे के। करतै होबे करतै अहाँ होबे देखैत रहबै करतै, आँखि चियार के देखै देख लेबै अहाँ आँय, होतै हमहूँ देखबै एक चिरा के जे बेटा कुमार ठेलले ने रहि जा कहूँ किया रहबै कुमार ठेला हर बेटा के ए, लागि जा कहूँ अहाँ कहने बुझलियै पाँच गो ना? धिया पुता करवा लिए नहि, अहाँ कहने तऽ नहि करब तऽ गारि किया पढ़बै गारि के अहाँ गारि किया कहले पढ़बै? पाँच गो किया नहि कहबै अहाँ कहबै नहि जेहने रहै छै जे ओकर जोड़ी ओकरे से मिलै छै पाँच गो धिया पुता लग जोड़ी मिलतै पाँच गो मिलतै लऽ ना। के एतै पीछे पीछे पापा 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 बाबा हँ तऽ बाबा बढ़िआँ कहतै हैं? ना अहाँ जे बनल घर जमायल बेटा भऽ जेतै आब एहि उमर मे बेटा के धियो पुता हैत से नहि, पहिले कहू ओ अथी ना। भऽ गेलै, बुढ़ा हैं? गेलै। बुढ़ाइया गेलै बुढ़ा छी। गेलै। सब कहै है जे ए। कलुआ के कोइ नहि पूछै छै हँ हँ नहि हँ, पूछतै कहीं कोइ नहि पूछै पूछै छै। ओ तऽ ओहि हम चौक पर दारू पीलक है। ओहि चौक पर जुआ खेललक ओहि चौक पर शिखर खेलक बेटा नाम कमायल यऽ ताहि दुआरे अहाँ- मारे लड़की घर में चलि अहाँ जेतै। देखे लए जाइ छियै, ओ कुमारि जुआ लड़की। खेले है। हाँ, हैं? ओ जुआ दारू दारू खेलै पिए छै। है। नहि, ये, दोसर कमेबो कलंक तऽ नहि करबे दियौ। नहि करैया, घर दोसर में कलंक हरदम नहि दियौ। सब नहि रहैया घर। अहाँके अपने कोबरा घरवाला सब हरदम नहि रहै रहैया। आबे के? पैसखाना में बैठल हमर घरवाला हैं? हरदम हमरा 24 घरवाला घंटा के देखै शिखर छियै, गुटखा खाइत ऑफिस रहे में काम करै है, ओ कलम हम चलाबै नहि जानै छथिन, छियै कलम। हम नहि जानै हाँ, छियै हम नहि जानै ए, छियै अपना अपना के सब कला बड़ाई से भऽ करे जायत अपना अपना के बड़ाई करे एहन बातो है। ने जे बजली के से बजली अहूँ ने हमरा बुझि गेलियै? कहब आ जेकरा कहबै गाम में जे लड़की खोजि दिअ ओ ओतबे बात अहाँके कहत ए, लड़की हम खोजि लेलियै बुझलियै हमरा ना? भऽ गेलै व्यवस्था बुझि गेलियै भऽ गेलै, अच्छा। लेकिन अहाँ ई बात जे लऽ गेलै पाँच गो हाँ इहो सुनऽ से 10 अहाँके गो बच्चा वाली आयत घर में बैसत हमरा कहब जे कहलहुँ अहाँ कहने हाँ से अहाँ देख आ लेबै ई चाहै आ कऽ के छियै, देखा देब अहाँके बढ़िआँ कुमार के सपना नहि हम देखबै कुमार कहियो। लड़की कऽ के देखा नहि देब देखबै आ कहियो, बान्हि मिठाई बुझलियै भेज ना? देब अहाँ ओतऽ के? देखियौ कुमार आँ, मिठाई हमरा नहि एहन चाही अ, देखा हमरा देब नहि आ एहन पाँच मिठाई गो चाही बुझलियै ना बाप रे बाप। पाँच गो नहि लाजो ने भेलै केहन हिसाब लाज तऽ अहाँके नहि शरम होइए भेबे नहि पति करत। तऽ अहाँ छी बेशरम तऽ अहाँ छी हम किया रहब आओ सयाजी हाँ इहे घर छी अहाँके हाँ इएह है आओ ना मैं गे मैं के छी आ जाए सास लागत गोर लागत गोर गोर लागत लागै छियो छी सासू माँ हम बियाह कऽ लेलियो दैबा रे दैबा रे कलुआ हाँ गे कहै छली बियाहे नहि होतै बियाहे नहि होतै तोरा आरके भरोसे रहिती तऽ हमरा बियाहो नहि होइत ओहि दुआरे एकरासँ कऽ लेलियो आ दूगो बच्चो है बुझली जरूरत पड़तै ना हाँ तो ओतऽ से लऽ आबि सकै छियै नहि जरूरत पड़तै तऽ अपना बाप लग अनबे की अनबे की हाँ। गे अभी छोड़ि एलियै ने वएह रे बाप रे बाप लइए के आयल रहिते बेटा कोनो दिक्कत नहीं छलै रे जँ एकटा मौगी लेलही तऽ ओकरा पाछा पाछा चारिटा बच्चा लइए आयल रहिते सासू माँ रे कोई दैब बात रे के दैब। टेंशन हे नहीं चुप! लिअ। सासू माँ छियै तोहर के एकरा नहि दबारी सासू माँ एकरा छियै नहि तोहर हम आँय अइली ना गेली फलान बहू भेली के सास न होई त पालकी पालकी फाना के उतारलियै वे के धोछा झलमल आँय ओना रे के रे गोसा कल कल लुठा रे बड़ा सखर मान चलिए रे दाई रे बुढ़वा मन सा सुनते त जहर माहुर खा लेते कुछ नहीं होते तोरा आर के भरोसा जाहि होती चीज के लेल हम चुंगली से लड़ै छली एहि गांव के लोग से हम लड़ के थाकि गेली सएह हाँ। कह लेली रे कि लड़ै छली बियाह नहि करब बेटा के चुगली एक दिन हमरा कहि देलक जे की कहै छै दूती से करब तऽ ओकरा हम सात खानदान के ओकरा डाहि देलियै आ सारा दुआ सएह तो कहले हां हाँ, ओहो तोरा आर के धिया जे- पुता वाली बतैले रहे लेकिन तोरा आर के भरोसे रहती तऽ इहो नहि मिलित हमरा बुझली कि नहि चन चनाइ छत घर में नहीं घुसऽ देबो ए घर घर में नहीं तोहर घुसऽ हौ। देबो से याद रखिहे हमर घर भेलै बुझली तोहर के- कमा के ए, बनेले देख, छै तो की भेलै? कमा के बनेले छै बाबू गोर लग है आँय? गोर लग छै बाबू या दोस्ती मौगी के बियाह कऽ के लड़ौआ मनसा ई तऽ आ की एका भऽ दू गेलै? गो की तीन गो धिया पुता छी अरे फुचका के जानै छी ने हाँ आँय? आ फुचका के साली है ओ हमरा कहै लए आबै छलै हौ तोरा घरे पर जाइ छलै तोरा से मिल गेल आब कह जब पहिले कहता तऽ हम करती आब तऽ आब तऽ कऽ लेल गाड़ियो दीती के सब कुछ दीती के आ से तो हाँ तऽ हमरा नाक कटा गाड़ी आ देला तू। पैसा रुपया नहीं आँय? चाही बहु भऽ गेलै ने हँ नहीं करबाबै छलै कऽ लेलियै ने बुढ़बा आँय? कहीं के हाँ तऽ कऽ लेली ने जतऽ जेबै ओतऽ जो घर में सब मानदान करत सब करतै एना मानदान करत। किया नहीं करतै हाँ आब मानदान ना- किया नहीं करतौ दोसर के गए। चलमल धियो पुता लके जाय तो हम तऽ कहै छियौ ओहो साँय के कथी उठेने कथी कहलियै दूटा साँय रहि देबै अरे बाप रे बाप रे अरे दू तीनटा धियो हमरा पुता छी दुख मौगी के देत, ओ घर में दुख देलकै रे, हमर दबाई नहीं छोड़ि नहीं देलकै। नहीं कोई आ, दुख एगो नहीं के देत दुख हम देत, छी छोड़ि के हम चलि छी जेबै। अरे हौ हाँ, दूगो जो। बच्चो है ओ हाँ, आर जो। बाप अरे पोता पोता बा, लोग कहियो। तऽ चले नहीं देते गांव में हमरा रे कहते बाप रे हाँ बाप। हाँ ए कच्चा जन्मे आयल चल, बेटा बानर एकरा जोरे बहस नहि ना चल चाही ना ए। चाही ना चाही आइ जो दूरा पर वाला घर ए जो। के रोक अरे देत घर में हमरा जा, जा देखा छी हम ई घर में रहबो आ देखी के हमरा निकाले आउ रे कलुठवा बहुत पोता दई रे दई की नाक करी? कान कटा के केना चलबै जाहि गाँव चीज में? के डर छलियै सएह भेलै लोक से लड़ै छलियै दूती तूती ला धिया पुता ला आब ओहने उठा के लऽ अलै अरे हमरो रास्ता में ओकरो से झगड़ा हमहूँ केलियै हैं आब की अंगूरी करबै? से आब की करबै से बोलू आब ओ तऽ कऽ घर लेलकै घुसि तऽ गेलै। उ अपन बुझतै ने हमरा अहाँके कते हम घर तऽ छोड़ के जाइ छी, अपन रहै ई दुनू अपन हमहूँ घर नहि में। रहबै। चल, हमहूँ नहि तऽ दूरे दुनू चलू। पर रहब। चल।